आइ है देखै छह ने छड़ा के ध्यान है ने कनिया के ध्यान है। आँय हमरे दुनू प्राणी के बाल भरि दिन रहै छी। की करबे ताले शक्ति ताले भक्ति। हाँ? बुढ़ारी में खटते छै छड़ा सार के बोलल मोहना के लाज हुआ चाही, बुझले कि बाप हमर मतार बाप बूढ़ है, बाद में भरि साल खोटे आगो के कोई अबै छी बुढ़ारी में। आँय आ दम्मा बेमारी हमरा सेहो है, बुझलियै। देखै छ हे चलते चलते डाँड़ दुखा गेल हमरा, कते चलू। आँय ओ छड़ा एको रत्ती कहै है जे हे माय कतऽ है बाउ कतऽ है। आँय ओ मौगी सबके खिया दे पिया दे घर में सुख। मरुआ वाली के तहिया से बियाह कऽ गेल बेलगो बना के ले लियौ। हाँ। तहिया से तोरे तोरे हम गलती दै छी। है हम कथी कलियै ग, हम कहै छियै कोनो जे बुआरो जे तो बैठल रह, हम तऽ जे रे बौआ कमेबै खटेबै नहि तऽ केना घर आश्रम चलतौ, हम तऽ से कहै छी। सएह बुझी, बुझलियै कि नहि? ताहि लऽ कऽ कहै छियौ। ओ है गए। चल न देखै छी घरे, हे हमरा डाँड़ बड़ दुखाइया। बुझला कथी हम बोलू, जहिया से ओहि बंगहु पौधा के शादी बियाह कऽ देलियै तहिया से ओ आरो बिगड़ि गेलै। घर के लेल चिंता एको रत्ती। चल घरे चल तऽ देखी गई छड़ा कतऽ है नहीं है। चल घरे चल। आँय? घरे आबि हाँ तऽ आबि नहि जायब तऽ रसे रसे केला नहि हम आयब। चल देखो केना की है घर के कतऽ है ओ सब नहीं है। आँय तोरा तऽ आरो एको रत्ती चिंता फिकिर नहीं रहै छौ। छौड़ियो नहि घर पर बुझाइ ने। चल ने देखै छियै कतऽ है नहीं है। दै छौ घरो बंद है, है आँय घरो बंद है। भरि ठोके भरि दिन खाइ है पी है पलंग पर चोरे सब पल रहे है मोगिया सबके तोरा। ए बाबा टेटरी छै गे, बाबा टेटरी बाप रे। है तेतरी कतौ होती गेल घास तास ले कनिया के हल्ला करहो न। पहिने घर खोल ले तऽ हम अपने से खोल लै छी ताला, घर चाबी हमरा लग ठीक छै, हट तऽ कनि हट न। खोल न तऽ चाबी छौ तोरा लग, हल्ला कथी करै छौ कि घर खोलबा। बाप रे बा, देखै छियै पहिने घर बा जते मोट के गंगना घर में तऽ देखै छ हे ऊ घर बंद है, ऊ घर बंद है, हे ई घर बंद है, आ अगना घर में देखो कते लागल है। गे पहिने घास धर, एहन पहिले घास धरा दे हमरा, भारी लगे तते से घास धरा दे हमरा। दुनू परानी बुढ़ारी में खटते खटते सारा सब के परेशान कनिका छी। फिक्की नहीं है। धरा। चार बाप हमर बूढ़ है। हाँ। हम केना कनिका नहि छौड़ा के शरम होइ गए की कही। की करबह तऽ आब हमरे तोरे भीड़ छौ तऽ भीड़ तऽ उठाबहो कि नहि उठाबहो। देखी तऽ अगना घर में कते देखो मोट के ना लागल अगना है। घर देखो देखो। हाँ बढ़नी कतऽ धरे न है सेहो नहि मिले। हट गई। हाँ? तू आराम कर, तू हाँ? उठ, उठ। हे दामन, तो केना हट ना। तो केना बाहर बा? कनिया। कथी हल्ला करै छौ, सुतल होतै। कनिया कतऽ छै, सुतल होतो। गे चुप ना गे, प्रेम से बोलबो दे ना तो बीच में फटल फटल गे बैठ। हाँ तऽ हम बैठले छी, हाँ तऽ हम बैठले छी। हाँ, हुआ, तोरा हल्ला घर कर। और तू ही हल्ला कर। खाइ सब पिए सब मतलब दुनू प्राणी के बुझलिही। हाँ। एकरा बाप सबके कहाँ से होय। हाँ। जा, जे मन होइ छौ से कर जा, हम बजै छी ए तऽ कनिया बड़ छै बजै छौ, मरुआ बड़। वाली कनिया वाली छै। ए तऽ केला भोरे भोरे हल्ला केले छथिन आँय? ये भोरे छै, अभी 12 बाजि गेल, भोरे तोरा नजर अभी हटे कटे मोट के अंगना घर में लागल है सफाई सुथरा तऽ नहि कर। तऽ हम कथी करू कि बड़की करत? तू ओकरा देख कऽ तऽ नाइटे ओना तऽ जर रे कहाँ तू कहियो बड़की के करत, हम नहि कराबै ला छी। आ देख न माय बोलबै हम। बोलबै कथी कहै छथिन माय? माय गिर पड़ल ऊँचका आरी पर से ठौना वाले। हाँ। अगर देखी तऽ अंगना घर में कतेक लागल है की सब लागल है। अगर तो तऽ हम कथी करू? तो कथी करबै? हम कथी करबै? अगर हम बुढ़वा बुढ़िया भरि दिन बाद खतू हैं, आ ई अगनो घर नहि साफ सुथरा कऽ के रखबै। तऽ आबै कि नहि बड़की के? हाँ? खाली खाय ला ए। तऽ ने होय है। और हाँ? दुनू पानी खर्चा सब सरब नहि अबै। कथी के सरब? आ मुँह लागल हमरा से जवाब नहि करब, रिटर्न समझी के फोन करबै तब अपना बेटी के। कहियो बड़की के? हे सएह तो बुझौ न, देखो केना मुँहे मुँहे जवाब करे। ए चुप गई, चुप गई, छोड़ा। कहै छै मर्दाबा के फोन कऽ कऽ। हम छोटको छोड़ा के बोलबै छी। बोलाबो। बुझलियै? बोलाबो, हाँ, बोलाबो। छोटकी के बोला ले हाँ, के, हाँ। सब छोड़ा के तो छोड़ा होतो कहियो। हाँ। दारू तारू उ, हाँ, वएह होती भट्ठी में बैठल। ए ए कनिया, ए ए कनिया, कनिया रक्षामा वाली छै। बाबू छथिन। आ ए बाप रे बाटे ढेर से हल्ला करे छियै। दुनू प्राणी खेत पर से एलियै, माय जखन उठका आइ पर से गिर पर से ठौना में चोट लागलै। बड़की कनिया के कहलियै तऽ माय के गलार पर चढ़ा देलखिन ग से गिर पड़लखिन ग। कहलियै मौगिया से नहि से करे, एकरे चलते तऽ हम भिलैट गेली, मरि गेली, बुझलह। आ एकरा जगह माय के कनि देखऽ ने। अच्छा देखै छियै। बाप रे बाप, केना के गिर हाँ बेगर तो चिंता सब- फिक्र में एते करै छी। तो सब घर में सुतल छा पड़ल छा खाय छा आ सुतल रहै छा। उ नहीं करता है, ई नहीं करता। अगना घर देखो त केना बनेने छ। हाँ करे छी। तो बाहर दिया। अब तो बाहर ला हम बाहर हवा कत से। हाँ, ओते हल्ला नहीं कर। सुन, हम बाद के काम कर छी दुनू प्राणी। हाँ। तो तो सब घरों के काम तो करबह। हम जान गए से बाहर हम कत करिया, उ नहीं करता है सुत ले मट की दम दूसरी लगा। अगरा ये देख छी सब तमाशा तऽ दुनू प्राणी कथी तमाशा तो देखबै? तो तो घर में झगड़ा तो तो ही करी छ घर में झगड़ा। चुपचाप बैठ ना दुनू गोरा बैठ। अगरा सबके देखै छी तमाशा हाँ। खाली। ये तो बाहर या काट तू बाहर हमने बाहर हो। हां आ एकरा से ने से बड बिया तू तू ही घर में झगड़ा लगबै छ। ले बाहर हमने बाहर भी। केना बाहर भाई? अपन बुढ़बा बुला फड़िए मार चारू के। जर में सीधा करवाही ना करी। आ तो भीड़ छी जर में चल करी जो बुझो करी कथिए। हां ई बुढ़े ऐसे कोई सब देखो देखो कोई सब ए देखो कोई सब कोई सब सब। देखो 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 हमरा मार लागल देखो। सब दिन हमरा थुए देला। देखो देखो हम छोड़बा गेल। कोई ना करे छ। हाँ? देखै छ? ओहो झगड़ा झाटी कोई ना करे छ।